ये मोर घर घुसना सुतले रहै छै गे माई। पिया मोर घर घुसना सुतले रहै छै गे माई, गे माई गे, केकरा से कहबै हम दिल के दुखदाई गे माई गे, केकरा से कहबै हम दिल के दुखदाई। ई की केला गई? ई की केला? हे, की केलिया? बांस के खोरना ठीसा। देखा ने, हाँ। मोगिया, ई की केला? तेहन खोराची देले, चिगैर फाड़ि देले। खन तो तोरा आय, आ जा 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 जा, गाय गाय गाय, एना में तो तू हमरा बाबा सिर उखाड़ देबा गे। आय, बुझे त, बुझे त, खून बल बल आय त तू निकाल देते हमरा। अखन तऽ एतबे भेलौ। अगर सुन ले हमर बुझा बात। बुझा, आय, बुझा त, बाप रे बाप। एहि बोरा में चाउर भर का, एहिमे राशन पानी के सामान भर का, अगर नहीं लेला मनसा तऽ कहि दै छियो, हलाल कर देबो, हलाल हूँ। ए, कहाँ से लइयो कहीं? आय, कहाँ से? काम धंधा मिले कमैनी नहीं जा। खटनी में घून लागल है, कहाँ से लगिया? बड बर्दाश्त के लिए, लेकिन अब नहीं। गए गए, कतऽ जइयै कमाइ लए? कतऽ जेब कथी? आय, जहिया से घर में एली तहिया से हमर जियल मुश्किल भऽ गेल है। कते बड़ घर के बेटी छी हम, आय, धनी मनी बाप के एकलौती बेटी छी आ तेकरा एते दुख। अगर एक बेर अपन बाबू के हम कहि दियै ना तऽ ई हाल अहाँके करत कि अहाँ सोचो नहि सकै छी। बुझी। हाँ। आ के ताहि दुआरे अगर अपन हुलिया बिगड़ल नहि चाहै छी तऽ बाबू लिअ, राजा जी, जाओ जाओ, सामान लऽ के आउ। आहा, लऽ के आबै छियै, लऽ के आबै छियै, बुझा। जा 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 जा, लऽ के आयब क्या? चप्पल देना। हाँ, लऽ के आयब, लऽ छी, जा जा। बुझा केना तू हमरा खोता आय। मारा में चूड़ी हमर फूटि गेलै। चूड़ी फूटि गेलै? एक जोड़ चूड़ियो चाही। बुझी, बुझी, एते फरमाइश करै छी, कतऽ से आनि देबो? गेलक कि नहि? बाप के अलुआ पर से आय, बुझा। दैया के दैया, कहत एहन चालि छै छा मनसा के। बुझ, बियाह कऽ कऽ घरमे तऽ बड्ड शानसँ लौल, बड्ड शानसँ। आँय, आ जोड़ि चित कऽ खिबनामे फटैया। अखन तऽ हम देखा देब, हमरे नामे चौरा पट्टी वाली। जहिया सा बियाह मोरा भेलै, साला किस्मत खराब हमरा भेलै। अंगने अंगने हम पाइ ले बौआई छी, गारि दैया लोग तऽ हम ठिठियाई छी। कोइ गारि पढ़ैया तऽ हम ठिठिया के अपन चलि जाइ छी। के करियै? केकरा कहबै? के पतिएतै? जकरा कहबै सएह लतिएतै। आँय, जहियासँ बियाह भेल सालाके, तहियासँ किस्मते हमर जरल यऽ, कपारे हमर जरल यऽ। बुझक तऽ भाइ, कुमार बार छलहुँ, आरामसँ मार गुड़ा खाइ छलहुँ, अपन ठाठसँ जियै छलहुँ। आ बियाह होइते मात्र देखक ने कते दुख होइ लगल। आँय, अङ्गने अङ्गने बौआइ पड़ैए पाइ लए, रिनिया महाजन मांगै लए। आँय, की करियै? कनिया तेहन तेहन ने फरमाइश कऽ दै है तऽ हमरा तऽ बौआइए पड़तै। भौजी छियै जे कुट्टी काटि देबै। भौजी। बौआ यौ चुनेलाल। एतऽ छी, की भेल? हँ, की कहै छी, हरियरियो नहि मिलै छै। वएह झक मारि रहलियै कि आइ केम्हर जेबै घास काटै लए। धुर जाउ। की? अहाँ माल जाल लए झख मारै छी, हम अपना बहुए लए झख मारै छी। की भेल जे? की कहै छी भौजी, कहै नहि है कहावतमे, आँय, भेल बियाह मोर करबह की आ धिया छोड़ि के लेबह की? आँय। की भेल जे? की कहू भौजी, अहाँ सब तऽ जानिते छियै, कुमार बार छलहुँ तऽ कतहु हम मार गुड़ा खा के अपन जिंदगी काटि लै छलहुँ। आँय, बढ़िआँ से जियै छलहुँ, ठाठ से रहै छलहुँ। आब की कहै छी, जहिया से बियाह भेल तहिया से तऽ बुझियौ हमर कपारे जरल यऽ। बुझियौ। अहाँ आइयो बियाह करै छै आदमी तऽ देखै छियै आदमी कतऽसँ कतऽ से खुशहाल रहै छै आ घुमैत रहै छै। अहाँ कहै छियै हमरा दुखे भऽ गेल। तऽ दुख केना नहि भेलै? की? आब अहेँ सब कहियौ। आँय, सालाके केहन घरमे हमरा बियाह भऽ गेल। हमर सासुर जे है कान एकदम बड़ खानदान के छै। से तऽ हम बुझै छी कि आ बड़ बाप के मातबर। बेटी आबि गेलै हमरा घरमे, आब रंग बिरंग के फरमाइश करैत रहै। हमरा सालाके काम धंधा मिलै नहि यऽ। आब बुझियौ, रेक पॉइंट पर गेलो छलियै सिमेंट के बोरी उठबै लए, कहलियै काम करबै बढ़िआँ जकाँ। लेकिन जे कि एगो बोरी माथ पर लेलहुँ कि झट सिंह पदा गेल। अरे होते केना ने, अहाँ अपन कद काटी देखै छियै तऽ बोरा केना उठत अहाँके, कहू उएह तऽ। उएह उएह बात। अहाँ चलते कहै छै कि जेहने मोताबिज में रहे ओही मोताबिज में बियाह करी। अब अहाँके जे छै अब अमीर घराना में शादी भऽ गेल, हाँ। अब उ तऽ ओहन फैसिलिटी खोजत अहाँ पर। की अब कहै छी? बताउ अहाँ। रंग बिरंग के चीज सब फरमाइश करैत रहै। अब कहियो पाइयो कौड़ी रहतै तब ने हम ओकरा पूर्ति कऽ देबै। से तऽ आँय। छैहे। अब अखन हमरा कहलकै जो मर्दाबा तू कतौ से हो जतऽ से हो ततऽ से तू हमरा देखै छियै बोरा लऽ के आ भेजलकै। बुझियौ। कहलकै तू अथी नेने आ, साग सब्जी खरीद के नेने आ, राशन के सामान सब खरीद के नेने आ, आ नहि नेने अबही तऽ हाँ। चारि चोरी के मारि मारबो, घर से बेले नहि रहबो। बुझियौ यौ, आब कहियौ। केहन ई बदमाश छै आँय। यौ। तऽ बुझियौ ई सब सब्जी साग अहाँ कमेबे नहि करबै तऽ लेबै कतऽ से, से बतैयौ तऽ। आँय भौजी आँय कहलहुँ 500 रुपैआ चलाउ ने ताबे। 500 रुपैआ? आ दियौ ना, दियौ ना, कम से कम जएह कुछ हेतै 500 मे आइयो, उएह सब सामान लऽ अहाँ के तऽ जेबै। कते गोरा के उधारी खेने छियै, कते गोरा के पैंचा लेने छियै। काल्हिो परसू मथराइन माय कहै छलखिन जे हमरा दोकान के उधारी खेन है कनिया, जे हमरा पाइ नहि दै है। आ बताउ हम जे देब, आ हम जे अगर फेर हमरा अहाँ नहि देबै तऽ फेर तऽ बुझले आ भैया केहन यऽ। आँय आहा। से तऽ अगर हम देबो करब तऽ हमरा टाइम पर चला देब, से पता यऽ? ये टाइम पर दऽ देब। ये नहि हेतै ने, नहि काम धंधा मिलतै हाँ। तऽ सार के देखै छियै, देखै छियै हाँ। एक दिना चक्कू लऽ के जेबै हाँ। आ सोझे ससुरे के गर्दन भिरा देबै जा, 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 आ जा। कहबै जते रुपैआ हौ दे हमरा मोटा रकम। केहन बात करै छी, सही बात कहै छै यौ। ससुर एते मातबर छै आ बुझै छै कि दामाद गरीब छै तऽ एक मोटा चाउरे गहूँम दऽ जेतै, आ कि बेटीके समझेतै तऽ मोन बढ़ा देलकै। रुकू हम देखै छियै पैसा। नहि नहि, हमहूँ देखै छियै, लबै देखै छियै। हेतै तऽ कहबै हमरा मोटा रकम दिअ, 1-2 लाख रुपैआ दिअ ताकि छोटा मोटा कोनो रोजगार हम करी, बुझलहुँ? अब नहि जे हैत तेँ हम आबै छी अहाँ आर ने। आँय लिअ बौआ, 500 रुपैआ छै। आ ई हो जे पता है कते चोरा के भैया से हम बेर बेगरता के लिए रख, लेकिन कहै छै केकरो बेगरता में चला देलियै हन तऽ जहिना चला देलियै हन बौआ तहिना हमरा चुपचाप दऽ जाब ताकि हमरा दुल्हा के पता नहि चले। हँ ये जनैते यहाँ करकरौआ जाउ, 500 देलियै तनैते करकरौआ 500 अहाँके हम दऽ देब। ठीक छै, जा बुझलहुँ? साग सब्जी लऽ ले। लेकिन एना तऽ मोन बढ़ि जेतै, आइ हमरा से पैंचा लेलियै, काल्हि ककरा से लेबै? उएह तऽ आँय ना, आब बर्दाश्त नहि करबै। आब हेतै तऽ हम ससुरबे के हम सोझे भिरा देबै। जाउ। चक्कू चक्कू ओकरे भिरा के आ सोझे ओकरे से टानि लेबै। हम बहुत बर्दाश्त केलियै। आँय बुझक तऽ ई बेचारी भल नीक छलै तेँ ने हमरा देलक 500 रुपैआ, मदद केलक। आँय अगर जे नहि दैतै तऽ एहिके मतलब हमरा कनिया मारितै, आँय घर से बेले नहि रहितै। लोक पाइ लेबे काल में चुप दनी पाइ ले लै है, चुप दनी, आ जब पाइ मांगे ला जाइ छी तऽ हल्ला गुल्ला करे, हल्ला गुल्ला करे। ई चुना ललवा के कहिया कतऽ पाइ देली आँय से देवे के नाम नहि लै है, देवे के नाम नहि लै है। आ पैसा के बात जे करै छी तऽ कहै है हमर ससुरा बड़ा पैसा वाला है, ससुरा बड़ा पैसा वाला। आँय अगर आइ जाइ छै पाइ लाबे ला, अगर पाइ नहि देलको तऽ 2-3 ढाकी गारि पड़बै, 3 ढाकी गारि पड़बै। आइ हम छोड़े वाली कतऽ छियै? आइ नहि छोड़बै। ई सब दिन के एके गो ड्रामा, हे काकी काल पाइ लेलै, हे काकी परसू पाइ लेलै। कथी छियै? आँय पैसा ले लै है आ पैसा देवे नामे कहतै कि हमरा नहीं है उपाय, उपाय नहीं है। लेकिन आइ तऽ हम पाइ लऽ के रहबै, जेना पाइ लिए पैसा तऽ लइए के रहबै। बड़ी बाप की बेटी हूँ मैं, नहिरा से आई हूँ, मर्दबा क्या सताएगा मैं मोगी हाई फाई हूँ। बड़ी बाप के बेटी हूँ मैं, मुंबई से आई हूँ, मर्दबा क्या सताएगा मैं मोगी हाई फाई हूँ। बाप के यलुआ बड़का हाई फाई छै। आँय और अतः हमरा जोरियाबै जोरियाबै तऽ अपने फाटल यऽ, तेहन बाँस नहि कऽ देला से एखन तक लहरैया। आँय खाइ गेली राशन पानी लऽ कऽ। अरे अहाँ तऽ बड्ड नीक छी, हँ सच्ची में बड्ड नीक छी किया अहाँ। नहि नीक कहबे, पहिले बाँस कऽ दे तकर बाद नीक कहैत अते रहिया। आउ ने, आ, बैठू बैठू बैठू। बुझी अहाँ जी का तऽ कोई हेबे नहीं है, कोई नहीं दुनिया संसार में अहाँ जी कोई का। नहीं है। अहाँ बुझा आ ओहि घड़ी में कतऽ गेल छलौ? आइ प्यार दुलार जाहि घड़ी में तू बाँस कऽ के हमरा तड़पेले हम चारि चारि हाथ। उ तऽ ओनाहिते भऽ जाय कखनो कखनो, घरवाला घरवाली में झोंका झोंकी, हँ। नोक झोंक। आ देखियौ चाउर पता कमल चाउर हियाओ। खोलि के देखियौ ने, खोलि के देखियौ ने। के my, के my. देख। बड्ड सुंदर, बड्ड सुंदर भने लइली पतरका। ओनाहि तो मोटका चाउर के भात हमरा कंठे मटक जाइत रहै। एने ला, एने ला। निकालू त। आओ। हाँ हाँ हाँ, अरे वाह, कते सुंदर चाउर छै, देखियो त। ये एहिमे दालि यऽ, लिअ। दालि? हाँ। कथी के? चना के दालि लऽ लेलियै। चना के दालि? हाँ। गे दाइ, गे दाइ, और बढ़िया बात, चना दालि के हम बेसी दालि फ्राई बनेबै बेसी। खाली दालि फ्राई। सब्जी सब लऽ लेलहुँ हन, लिअ। बंधा कोबी आ? हाँ, एहिमे अरे बंधा मसालो सबके पैकेट सब है, राखू। ओ कते नीक दालि छै। बढ़िया के लिए सबटा सामान लऽ लेलू, बुझलऽ? नीक केलियै। बड्ड नीक केलहुँ रे। अहाँ सबके के छै गाँव जवार में? आली। मसाला के पैक। अच्छा, हम सारा निकालि निकालि के डब्बा डब्बा में धरि लै छी, किया? धऽ लिअ, धऽ लिअ मसाला के डब्बा में। हाँ। जाउ। मौगी के ओनाही जोर चीज के दही आ हमरा जे पाइ देबही तैना में त तोरा लुत्ती बज्जर लागि गेलौ, अगला ही ढुकि गेलौ। हमरा घर लगे गारि किया दै छथिन? किया छथिन? हाँ, लगे हो त तूहे दऽ दही ना पैसा। पैसा? से जे ले ले हो 700 रुपैया। साल में। आइ लेलकौ 6 महीना भऽ गेलौ, सुइद मुड़ लगा के जोही ने कते भेलौ हँ। हमर सिया? हाँ। के दैया, के दैया? गे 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 दादी, गे दादी, पाइ तोहर दऽ देबौ, हम दऽ देबौ। अरे हम तोहर बात नहीं सुने वाली छियौ, नहीं त हम तोहर बाऊ के दादा पुरखा के झोरा के हे, हे, हे। जाके तोरा दादा पुरखा के हकवा हकवा देबौ। गारि दै के छै त हिनकर दादा पुरखा के दत, हमर नहि। फेर हमरे दादा पुरखा के दिन छोड़बो नहि करबै हम। हाँ। एते जे हाल लगै हौ त दऽ देना पैसा, तब ना बुझबो कि मौगी छी घर के। कथी? आँय? कथी कथी मौगी हम धरने छियै? तऽ के धरले? हम लेली पैसा? आँय? कहिया लेलियै? कहिया लेलियै? लेने छलियै ने। कहिया? अहाँके डोल लिपस्टिक सब घटि गेल छल तऽ दादिये देने छलै। ओ तब ना। कर्जे उठा कऽ? हाँ। अरे हम ने कुछ सुनना चाहै छियौ, हमरा पाइ दे तकर बाद हम जेबो। आइ हम ठान के एलियौ कि तोरा से पाइ लऽ के जेबो। दादी, ए, तू जो ना। जे भी लेके है एकरा चलू, हम कुछो नहीं जाने छी। आ हमरा बारे में कुछ कहियो ना सकै छै, ना हमरा दादा पुरखा के, ना हमरा बाप भाई के। अहाँ चुपिए रहू। तोरा से डर लगे हमरा? तू की कर लेबी गे? दादी, जो ए, ना, जो ना, चल जो ना, जा, पाइ मुँह दऽ न देबो लगाओ। तोहर। तोहर पाइ दऽ देबो हम, एक एकटा रुपया चुका देबो तोहर। एक बात सुन ले, 24 घंटा के समय दै छियौ, अगर 24 घंटा पाइ नहीं जोड़िएली तब हम काल्हि खुना फेर आबै छियौ, फेर दादा पुरखा के सारा में जाके हकबैबो हकबो। जा रहल छियौ हम। बढ़िया होय है, बढ़िया होय है। भन्ने काटि दऽ के चलि जाइ है, भन्ने दऽ के चलि जाइ है। हमरा तऽ बजेबे नहि करू आब। अहाँ सनका तऽ कुत्ता कोइ हेबे नहि है। बुझहक, बुझहक, आँय, एक तऽ रिनिया महाजन वाला जते आबै है कर्जा महाजन वाला सब गारि दऽ के चलि जाइए, आ एक इहो देखा, इहो हमरा गाइरे दऽ के चलि गेल हमर कनिया। आँय, एना रहबै तऽ कते दिन हम गारि सुनैत रहबै? कोनो लम्बा हाथ मारैके है हमरा, कोनो लम्बा हाथ, तभिए जाके कोनो गुजारा हेतै। आ लम्बा हाथ मारैके लेल किछु ने किछु उपाय सोचै पड़तै। अगर दोसरके घरमे जेबै चोरी करै लए, अगर पकड़ल जेबै तऽ मारल जेबै हम। आँय, पकड़ा जेबै तऽ मारल जेबै। एना करै छी ससुर, हाँ ससुर, हम आबै छियौ। पाहुन, हमरा कतौ बौआ रहल छै जंगल झाड़ में। अच्छा, धीरे धीरे आइए। कहाँ पे आए हैं अखन तो? ई गाछी में आए हैं, बसबिट्टी ना। बसबिट्टी नंग आ गए हैं? हाँ हाँ। उहे सीधे सीधे आइए। सीधे सीधे? हाँ हाँ, तोरी के खेत देखा रहा है? हाँ हाँ, दिखा रहा है। हाँ हाँ, तोरिए के खेते खेते आइए सीधे। ठीक है, ठीक है, आ रहे हैं। सीधे आइए, बीचों बीच। तकर बाद कब हट जाएंगे? आइए आइए, गाछी सामने दिखा रहा है एगो? हाँ, दिखा रहा है। हाँ हाँ, वही गाछी ना, जंगल लंग चलिए। ठीक है, जा रहे हैं। बाप रे बाप। जंगल लंग आइए, जंगल लंग। जंगल ना? हाँ हाँ। आ चुके हैं, कनिया दूर है। कहाँ कनिया दूर है, अखन खेतिए में आए। जाइए जाइए, हल्का एक कदम और आइए। हाँ हाँ, ओते खड़ा रहिए। अते रहे रुके? हाँ हाँ, सामने तकिए, सामने। ठीक है, सामने देख रहे हैं। हाँ हाँ, सामने चलिए, सामने सीधे सीधे चलिए, दो चार कदम। हाँ हाँ। 1 2 3 4, पहुंच गए। वाह। हाथ ऊपर कर दीजिए ससुर। अरे तोरी बहनी, आप तो डकैत बन गए। हाँ हाँ हाँ, हम डकैत बन गए हैं। तो हम ही मिले हनुमान। है, कोई भी रहेगा हम उसको चिन्हेंगे नहीं, क्योंकि हम हथियार अपना उठा हम लिए ससुर हैं। लगेंगे, ससुर लगेंगे। अरे ससुर लगिए चाहे जो भी लगिए, हमको उससे मतलब नहीं है। कोई भी आदमी अपना माँ के कोई से सीख के नहीं आता है डकैत, समझे कि नहीं? उसके बहू के पतपालन, उसको मार, उसको अत्याचार, उसको दिन रात गाय डकैत बना देता है। नमान हमरे चले में सीना पर गोली। है, सीना पर नहीं, तुमको गांड में गोली मार देंगे छाऊ के छाऊ। नहीं तो चुपचाप पैसा दे दीजिए, 1.5 लाख रुपया लाइए। लाख हम कहाँ से आनेंगे? अरे जहाँ से लाइए, लेकिन देना पड़ेगा आपको। नमान हमको गोली मार दीजिएगा, हमार बहू हो जाएगा विधवा। कोई बात नहीं, विधवा होगा तो हम है ना, हम उसको चावल दाल दे के खिलाएंगे। आप कितना दीजिएगा? अरे जितना होगा तितना देंगे, हम रखेंगे आपको बहू के, चिंता मत क्या करिए। बोल रहे हैं नमान? हाँ, है पैसा जेबी में है। जेबी में है। हाँ। अच्छा ठीक है, जेबी में देखते हैं, जेबी में कहाँ है, कहाँ है जेबी? जेबी कहाँ है? या इतना ही पैसा नहीं होगा, और धोती में चुरा के रखे होंगे। हाँ, चेक करने दो, चेक करने दो। कौन आलू चुरा के रखे? आलू नहीं, आलू चुरा के आलू रखे। नहीं आ रहा है। जो तुरी भला के नहीं तक आ रहा है। ए, बुझिए, बाप रे बाप, कहाँ से दाब हम दिए पकड़ से तू खा रहा है। कोई बात नहीं, कोई बात नहीं, वेल डन है, वेल डन। 1.5 लाख रुपया एक बार और लेके आइएगा, हम चलते हैं। बाप रे बाप, मर जा मैं लूट रहा लग, बाप रे बाप। ए ना बुझाई चले हमर दबाद निकला। ससुर के माथा हाथ दे दिए। भगल डकैती क्या? चोरो चुहार जे रहै हो ना तो अपन घर छोड़ के चोरी करे है, लेकिन अहाँ की केली? हमरे बाबू के माथा हाथ दऽ देलियै? हमरे घर में डकैती? अहाँ के कहलू हम कमा खटा के पैसा लबैला, ना कि डकैती कऽ कऽ। बौआ सब सब बच जेबा, लेकिन हम हमरा से नहीं बचबा, किया कि हम छियै तोहर घर वाली। हाँ, सब सब बच के चलब, लेकिन हमरा ला फंस जेबा। तो दुआरे कहै छी की भऽ गेल यऽ, की भऽ गेलै अहाँके माथामे? कमाइ खटेला होइ नहि हा, हाँ गलत गलत तरीका अपनाबै है, केहन भऽ गेल यऽ? आँय, ला शरम नहि होया? बहुत केली अहाँ, बहुत केली, लेकिन अब और नहीं बर्दाश्त होते, अब और नहीं बर्दाश्त होते। अब तो अहाँ के उ हल करब जे कि डकैतियो करे के लायक नहीं रहब, डकैतियो करे के लायक नहीं। नहीं चलू कनी घर, बेलना में तेल लगा के नहीं रग के टकरा देलू तो हमरो नाम ने चोरा पट्टी वाली। नहीं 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 नहीं। देखो एक बेर अहाँ रग टकरेलू से अखन तक हमरा दर्द करते या। अच्छा। अब दोबारा नहीं चाहे छी रग दोबारा नहीं। हाँ। दोबारा टकराब ना तो अहाँ के खुरपाती दिमाग जे सबटा बिसरि जायत। चलू चलू। नहीं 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 चल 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 चल। अहाँ सब की ताकत छै टुकुर टुकुर यौ। जाउ ना देखे नहीं छै बेलना लगा, बेलना में तेल पिया के रग टक देते हमर कनिया। आय बुझे नहीं छै यौ, हम सबसे बच जाइ छी लेकिन बहुए लग आबि के हारि जाइ छी। अब अहें सब कहियौ। आय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम करै छलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ अहिना बहु अहूँ सबके मारत। चलू।